रहल छै देखियौ, पकड़ा पकड़ा ओकरा पकड़ा ने। ओ धान फूलतै तब धान कुटतै। देखै छियै, हँ, दू दू मुट्ठी के देला जा। देखै छियै, धान फूलै लए तब ने धान फूलतै। देखै छियै, देखै छियै। तू हाँ अपन में जतवा डाके बड़ू, जतवा डाके बड़ुआ ततवा डाके घैला नहीं पहल के सब चलि गेलै। आब पाँच सुपारी चलि रहल छै। इम्हर देखियौ, बाँस कटा रहल छै। देख रहल छियै, देखियौ देखियौ, ई नापी छियै। देखै छियै, चाय पान भऽ गेलै, आब भए रहल छै काज। इम्हर देखियौ, देख रहल छै, उम्हर टेंटोके सामान आबि गेल छै, टेंटोके काज चलि रहल यऽ। महिला एलै हकार पुरै लए, हुनका खीर पूरी देल जेतै। देख रहल छियै, ओहिठाम छै खीर पूरी। देखियौ, देखै छियै, ई छियै खीर पूरी। देखियौ, खीर पूरी के देल जेतै सबके। देखै छियै, खीर और पूरी सब महिला के हाथ में। देखै छियै, ए देखो, ई छियै कैमरामैन वाला, कैमरा वाला भैया, बुझलियै ने? सब चीज भए गेलै तकर बाद एलै सब अंतिम में। काज कोनो ने फुर्सत कखनो ने, एहन हाल छै एकर। गिरिए गेलै, की भए गेलै? नहि नहि नहि, अरे अरे यार, हट दे दे दे। पानि के पियाबै छी। कैमरा वाला के देखी, बा बहुत फुर्सत से ले, ओकरा दे। कैमरा वाला के पहले दे, सब अंतिम में ले। कैमरा वाला के पिया पहले। बड काज कर लिए, बुझलियै ने? बहुत काज। हा हा हा, दैया के अरे एकराम दही ने रे। बहुत काज कर लिए। ठंडा लए के आबै कहलियै। एकरा देखियौ, यो काली हम नहि पीलिए है, वीडियो सबूत में छै। नेबो पानि पियाबै। चिन्नियो छै, रनरा शरबत छियै। हाँ हाँ, एकदम मजेदार। एक दियौ, अंगना में टोना टोना के साइड में रखा रहल छै। देखै छियै, तब अंगना में दरी लेल जेतै, हमारा बल्ली कटतै। देखै छियै, देखियौ। ए देखियौ, इम्हर ठोकै छै, उम्हर उखड़ि जाइ छै। ई की टेंट वाला कोनो जोगर के नहि छै। लेकिन देखियौ, कानो बनि रहल छै संगे संग। देखै छियै, बाँसमे एकर सबमे नहि बनलै। देखियौ, ब्लॉगमे अहाँ सब अंतिम तक बनल रहब, एकदम ए टू जेड प्रक्रिया देखायब अहाँ सबके, ठीक छै ने? देखियौ, चूड़ा खा रहल छै। देखै छियै, चूड़ा चूड़ा एकदम घरवला से हटि कऽ। बाप रे, खूब पहिले पेट भरि जाइ। देखियौ देखियौ देखियौ, इहो एलै चूड़ा खाइ लए। एकटा हे देखियौ, बाटीमे लए लए कऽ आबि रहल छै। हो वाह, ई पूरा गिम्बल तिम्बल लए के एलखिन यऽ, पूरा सेटअप कऽ रहल छै। आधा घंटा लगतै सेटअपे के, सब विध खतम, बुझलियै ने? जते ओल झोल हेतै ओते टेंशन, बुझलियै ने? हँ, तैं खातिर सब विध खतम तऽ फोटो कथी हमर घिचबै? काट छाट भए रहल छै, शरबत घोरल छै। बैठना नहि छै, जे सब एलै बैसाना छै, आदर सम्मान से पियाना छै। सब खुट्टा सब कटि गेल छै, बुझलियै ने? आब दरी लेल जेतै, बाँस गाड़ल जेतै, बुझलियै? हमर देखियौ, हमर बहू अछि के शरबत पिलियै यौ। अच्छा, आबै लए दियौ। हँ, आओर की, एकदम। हँ, मड़ुआ एते बनतै। देख रहल छियै कि एते खाइ छियै ने, मुँह आ रहै छै। एम्हर देखै छियै, ग्रामीण लोक सब, देखियौ, हिनके सबके सहयोग से कोनो भी जग सम्पूर्ण नहि छै, बुझलियै ने? गामके लोक नहि हैत तऽ जग सम्पन्न नहि हैत। एम्हर देखियौ, काज करू ने फुर्सत कखनो नहि। आ देखियौ, एलखिन ये कैमरा वाला भैया तऽ लागल छै। बड़ नीक काज करै छियै। कुम्हार से कुम्हार, कुम्हार से कुम्हार, हम नहि जानै छियै। कतऽ एतै बनतै? हँ हँ। अगे बहिन, एक एतै ने बनतै? अंगनामे किया? तुलसी विराज छै। तुलसी बिराज एकरा इम्हरे। ठासा इम्हर है, ठासा। इहो अंगने भेलै ने? नो। इम्हर देखियौ अजय भाई अपन काज में लागल छै, इम्हर इम्हरो काज चल रहल छै। इम्हर देखै छियै, देखियौ कोबी बुझा गेलै हँ, इम्हर पता नहि की सब छै। इम्हर देखियौ तेल और बुनिया छका गेलै हँ, इम्हर चोर अधन चढ़ि गेलै हँ। इम्हर देखियौ दूध उठा गेलै हँ, इम्हर अल्लू छै, देख रहल छियै सब काज चल रहल छै। इम्हर मड़ुओ बनि रहल छै, व्यवस्था एकदम चारो बगलसँ नापि के कोना बराबर करल जेतै, तकर बाद खुट्टा खुट्टा गाड़ल जेतै। देख रहल छियै रस्सी से बनि गेल छै चारो बगल, आब मिलान हेतै चारो बगल तब बनतै मड़ुआ सबके। देख रहल छियै ई भेलै इम्हरका कोन, उम्हरका कोन, उम्हरका कोन, उम्हरका कोन। जे चारो बगल बराबर, बड दिमाग के काज छै। बाजे वाला लोग अहाँके ढेरी मिल जायत, करे वाला लोग लेकिन कमे। हाँ तुलसी पर आदि से हाँ ना अपन एगो डोर बना रहल छै नवीन, जाओ ओकरे से नहि भेलै। मिलान भए रहल छै डोर एकटा लए के, ई कोना से ऊ कोना, ऊ कोना से ऊ कोना, देख रहल छियै। मिलान भेलाके बाद दरी शुरू हेतै। देखियौ खन्ता आबि गेल छै, ई खन्ता भेलै, आब लोहा के खन्ती भेलै, देख रहल छियै ने। जी ठाकुर देख रहल छियै, इएह काटतै एकर केस। कहिया काटबै एकर केस? कहिया? आँय? एक महीना छै, एक महीना छै एकर केस काटै ने, 4 दिन कहै छै 1 महीना। केहन बताबू केहन ठाकुर? ई 2 दिन भेलै, 4 टा उंगली निकालू ने, 4 दिन में। हाँ 4 दिन ई तो कटा गेल धोती कुर्ता किछु नहि। 15 दिन बाद फेर कटाबै पड़तै। कोनो कोनो सिस्टम नहि, बुद्धि हरा गेल। हैं खाली पैसा चाही। केस काटता देख केस हो रही, खाली कते कटा पाय जे दरी लेल जा रहल है धीरे धीरे। उम्हरका सब चलि गेलै, उम्हर बाकी छै। देखियौ पूरो भाई के की पूरो भाई चल रहल छै ने, पान तान चलू लागल रहो एकदम, पर मड़ुआ बना देना चाहे। देखै छी इम्हर गाममे खुट भंडार कोन चीज खुट्टू भए गेलैए कम्प्लीट नहि, शायद भंडार करू, भंडार करू छियै ने हे, उ कोन भंडार कोन होइ छै। देखियौ इम्हर एकटा दरी ओतऽ बचल छै, एकटा दरी ओतऽ बचल छै, मात्र 2टा बाकी कम्प्लीट छै। देखै छियौ देखियौ एकरामे भंडार कोन के बाँसमे डोरा से बान्हल जेतै, देख रहल छियै। देख दो ना, जेबी में, जेबी में नहीं छौ ना, जेबी छन त हाँ देखै छियै, देखियौ देखै छियै भए गेलै दही बिनता। मुड़ी ऊपर करिया है विनीत, मुड़ी ऊपर। डोरा लाके बान्हब, डोरा लाके बान्हब सोम भाईजी। मनीष झा बगल में वीडियो बनबै छनि। बान्हि दो, बान्हि दो, बान्हि दो। 5 बेर घुमा दो ओकरा। देखियौ जे डोरा लाके बान्हल जाइ छै, देखियौ। एक हाथ से बेसी दियौ ने। जे गिरहो बान्हि देतियौ ने। हाँ बान्हि देलकै, भए गेलै। सिक्का दऽ ओकरामे, जल दऽ, जल। बरुआ गिरेतै। हाँ हाँ आबहो। पैसा देलक ने? नहि आब देतै। नमरिए जात भऽ भए गेलै, देखै छी भंडार कोन भए गेलै। देखियौ देखै छियै। हँ ठीक छै। दरी लिया पड़तै और दरी लिया पड़तै, दरी लिया पड़तै। राख दर, छोड़ दो। हाँ नहीं, दरी लिया पड़तै दू तीन हाथ। जे एते महिला हेतै सबके खीर पूरी दैके लेल पूरी बनि रहल छै। इम्हर इम्हर देखियौ पूरी बेलायल जा रहल छै, देख रहल छियै गप के संग साथ पूरी एकदम। देखियौ हमारा मड़ुआ बनैके कार्यक्रम शुरू छै। देखियौ महिला सबके गप होइ छै एकदम स्थिरता से प्रेम पूर्वक, आ ई पुरुष सबके देखियौ एकदम ई सब मारियो पीट नहि करि लिए, एते चिकर चिकर गप सब करै छै, देख रहल छियै। तऽ एबरी भेलै कि गाममे खरके अकाली भए गेलै, बुझलियै ने, खरके व्यवस्था नहि भए सकलै, तकर जकर कारण एतऽ टीनेके मड़ुआ बनि रहलैए। देखियौ एकरामे देखियौ चलि रहलै ऊपरमे, इम्हर देखियौ बड़का मड़ुआके। कियाकि आज काल्हि खर भेटनाइ बड़ मुश्किल भऽ गेलै, बुझलियै ने। अगर किनको उपनयन करना यऽ तऽ पहिले खरके व्यवस्था 6 महीना साल भरि पहिले कऽ लिअ, बुझलियै ने, जकर कारण खर उपलब्ध रहत तऽ कनिटा मड़ुआ बनत, बुझलियै ने, नहि तऽ टीनेके करू। इएह अपन मिथिलाञ्चलके जे छै कि एकदम पूरा सब हरेक ग्रामवासी गामके घरके लोक आबिके यज्ञ सम्पन्न कराबैमे मदद करै छथिन। देखियौ इम्हर देखियौ महिला सब जे गीत गाबि रहल छथिन, इम्हर ढोलक बाजि रहल छै, इम्हर टीना चढ़ि रहल छै। सब गामके लोक, एकोटा जन तो नहि, सब गामके लोक देखै छियै। और फोटोग्राफी सेहो भऽ रहलैए, देखै छियै। मड़ुआ बनि रहल छै, इम्हर खाना खायके व्यवस्था भऽ रहल छै, देख रहल छियै। जे पाहुन परक छै 10-15 टाका खायल जा रहल छै, देख रहल छियै। देखियौ चलू हमहूँ परसै छियै। देखियौ अखन बसकट्टी सब सम्पन्न कऽ देलियै यऽ, अखन हम भोजन ग्रहण कऽ रहल छी बैसल पियाके हम अंतिम बैसलहुँ यऽ। उम्हर देखियौ शंभू भाईजीके। चलू आब ग्रहण करै छी, बहुत जोरसँ भूख लागि गेल यऽ। तऽ अखन सब विध व्यवहार भए गेल छै, 3 बजि चुकल छै, बुझलियै ने। आब कनिटा हमरा नींद लागि गेल छै, जेबै सुतै लए। चलू ब्लॉग के एते समाप्ति करै छियै। एकटा बड़ुआ एतऽ छै बैसल, इधर देखियौ मनिहरके मजा लए रहल छै, देख रहल छियै। चलू अखन बसकट्टी सम्पन्न भऽ गेल छै, मड़ुआ तुड़ा सब बनि गेलै, ठीक छै। चलू आब चलि रहल छै घर, कियाकि आब वीडियो एडिटिंग करना छै, ई अपलोडो करना छै। तऽ 2 पार्टमे बनि गेल छै, ठीक छै। बहुत बड़का वीडियो छै तऽ 2 पार्ट करि देबै, बाँकी रातिके भोजवला ब्लॉग तऽ हेबे करतै, ठीक छै। चलू मिलै छी रतुका ब्लॉगमे भोजके साथ, ठीक छै। तब तक लेल जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, टाटा बाय बाय। बाँकी केहन लागल वीडियो कमेंटमे जरूर बतायब, ठीक छै। चलू मिलै छी। हाँ और हाँ शेयर करना नहीं बिसरबै, ठीक छै। Tata bye bye.